वोट बैंक। मिथिलावासी खाली वोट बैंक बनि कऽ रहि गेल अछि। हुनका सबके कोनो विकास नहि भेटै छै तऽ ओसब चुप रहै छथिन। एहिसँ नेता सबके जे अपने मोनमे एकदम भऽ रहल छै जे कोनो बात नहि छै, मिथिलावासी एहन छेबे करथिन जे मतलब हमरा वोट दैते छै, कोनो सवाल पूछल छै नहि, सब सुतल छै तऽ हमरा कोन मतलब यौ। लेकिन अहाँ सब जागू आओर अपन हकके लेल लड़ू, नहि लड़बै तऽ दबा देल जेबै। से हम कहे पीढ़ी सब जे छै हमरो सबके तऽ पानिके लेल जूझऽ पड़त, कियाकि नदी रहत तखने अपना आरके पानिके लेवल स्तर बढ़िआँ बनल रहत, ऊपर रहत। नहि तऽ नदी यदि सूखि जायत, हमर कमला माई जी एखन सूखि गेलखिन हन पूरा तरहसँ, एहिपर कोनो काम नहि भऽ रहल अछि। किया कहियो ई हमरा सबके प्यास बुझाबै छलखिन आओर आइ ई खुद बंजर भऽ रहल छथिन। हमर सबके पुत्र होइके दायित्व नहि छै जे हिनका लेल लड़िए, हिनका लेल आवाज उठाइए? आइ पिछला वीडियो हम बनेने रहूँ, अहाँ सब सुतले छियै एखन तक, किया नहि जागि रहल छै मिथिलावासी? जागू अहाँ सब। प्रणाम मिथिला, हम छी राजा बाबू ठाकुर और अहाँ सब देख रहल छी आरबीटी न्यूज मिथिला। आइ हम फेरोसँ उएह कमला नदीके तट पर आबि चुकल छी जे हमरा सबके गाँवसँ होके गुजरैत अछि। देखियौ एकरा जे कमला नदी छै से वर्षोसँ जे छै से हमरा सबके गाँवके प्यास बुझाबैके काम करै छलखिन। कमला माइ हमेशा अपन सन्तानके जीवन रक्षा करै छलखिन, लेकिन मुदा वएह सबमे से किछु एहन भऽ जाइ छै किछु दिनमे जे एतुका जे छै से एतऽ देखियौ एहि तरफसँ पूरा ई कमला नदी आबि रहल छथिन आओर एतऽ बाँध बना देल गेल अछि, जेकि एतऽ मतलब कमसँ कम पुल बना देबाक चाही छलै जाहिसँ कि पानि जे छै से हिनकर मतलब प्रवाह होइत रहैत। लेकिन एतऽ जे छै से पानि नहि प्रवाह भऽ कऽ एकरा पानिके प्रवाहके रोकि देल गेल अछि। आओर एहिसँ की होइ छै जे आगाँ जे नदी जे जा रहल अछि हमरा गाँवके अन्दर जे छै से ओ पूरा सूखि गेलै हन। आओर ई नदी सूखि कऽ ने एतऽ पूरा मतलब बुझियौ कि कुम्भीके कब्रिस्तान बनि गेल अछि। मिट्टी छै ओ सबटा बंजर भऽ गेल अछि आ बंजर भेलाके बावजूद बंजर भए रहल अछि। आखिर बताइयो, अहाँ सबसँ सवाल अछि कि जनता अपन हकके लेल अपने लड़बै ने, जागबै अपने ने? केओ नहि जाइके अहाँके मतलब हमसब हम रिपोर्टर छियै, रिपोर्टिंग करबै आओर अहाँके आवाजके बुलन्द करबै, उठेबै, मुदा लड़त अहाँके अपने पड़त। हँ, यदि आइके डेटमे एकरा यदि चालू नहि कयल गेलै या फिर एकरा जे छै से साफ सफाइ कराम नहि कयल गेलै तऽ काल्हिके डेटमे पानिके लेल अहीं सब मरबै। देख लियौ जे एखन अप्रील मईके महीना चालू भए गेल अछि आओर गर्मी अपन चरम सीमा एखनेसँ देखा रहल छै, मुदा जे छै से एखन जे पानिके लेवल छै सेहो कम भऽ रहल अछि। लेकिन ई नदीके प्रवाहके रोकि दैके कारण जे छै से आओर बेसी पानिके लेवल आओर नीचाँ होइ जेतै, आओर ज्यादा पानिके स्तर कम हेतै। बतैयौ, ई जे छै से आबैवला जे हमर जते भी छथिन गाँवके बच्चा भए गेल या फिर बूढ़ भए गेलखिन, केओ भी भेलखिन, लेकिन जीवनके पानि तऽ जीवन छै। आखिर पानि तऽ जीवनके संग, बिना पानिके तऽ जीवन छैहे नहि। लेकिन यदि एना एना जे नदी सबके जे छै से रोकि देल जेतै या फिर एहिपर कोनो मतलब यानी कि सीधा बाँध बना एकरा पानिके प्रवाहेके रोकि देतै, एकरा सुखबैके पूरा षड्यंत्र कयल जेतै, तऽ आए दिन जे भी हेतै से सुखाड़के कते सामना करऽ पड़तै बताइयो। ई जे छलै एतऽ जे पुल बना देते रहै तऽ पानिके आवागमन जे होइते रहै तऽ ओहिसँ की छै ने कतेक खेत सिंचाइ होइते रहै, कतेक किसानके खेत जे छै से एहिसँ पटायल जैते रहै। लेकिन एहि चीजपर कोनो ध्यान नहि छै। आओर किसान सबसँ आओर सब सहयोगीसँ सबसँ हमरा इएह अपील अछि कि ई वीडियोके शेयर करैके काम करू, लाइक कमेंटमे अपन राय दियौ। लाइक करलासँ किछो नहि होयवला छै, अहाँ सब शेयर करियौ एहि वीडियोके, जाहिसँ कि जन जे भी प्रशासन सुतल छथिन ओ जागथिन आओर ओहि सब पर काम करथिन, ना कि अपना सब अपन हकके लेल नहि लड़बै तऽ आगाँ दिन एहन आयत जे पूरा मतलब जमीन बंजर भए जायत आओर खेतके पटबैके लेल नहि पानि भेटत आओर ना ही अहाँके पियैके लेल पानि भेटत। किएकि जखने नदी चलैत रहै छै तऽ आसपासके जते जमीनके लेवल रहै छै पानिके से ऊपरमे रहै छै, मुदा जखने अहाँके पानिके रोकि देल जेतै, बंजर जमीन कए देल जेतै, नदिएके प्रवाहके बन्द कऽ देतै, तऽ अहाँ सबके कतेक दिन तक पानि भेटत, कतेक दिन तक अहाँ सबके कल पानि देत? तऽ इएह दुआरे अहाँ सबसँ अपील अछि कि अहाँ सब जनता जागू, मिथिलावासी जागू, आब सुतल समय बहुत भेलै। जखन नेता सब आबै छथिन तऽ हुनकासँ अहाँ सब ई सवाल करियौ। आओर नेताजी जे भी आबै छथिन तऽ अहाँ सब वोट दै बेरमे 500 मुर्गा भात सब पर तऽ बिक जाइ छै, लेकिन मुदा अपन मतलब फ्यूचरके कोनो भी जे छै से सोच नहि करै छै जे आखिर जे हमर जे छथिन पीढ़ी सब ओ केना अपन जीवन यापन करथिन। पानिए जीवन छियै, जले जीवन छियै, मुदा यदि एतऽ जलेके सुखा देल जेतै, एना बाँध बना बना कऽ रोकि देल जेतै, एतुका जे छै से कुम्भी ओहिमे एते छै लागल, एकर सफाइ नहि हेतै, टाइम टू टाइम जल प्रवाहित नहि रहतै, तऽ एक तऽ जल स्वच्छ नहि हेतै। बताउ, मवेशी सबके जे धोअयके लेल पहिले जे छै से किसान सब आबै छलखिन, आब हुनका सबके मवेशी धोअयके लेल जगह नहि भेटैत अछि। आखिर कतेक दिन प्रशासन सुतल रहतै? आओर हमरा मुखिया जी आओर गौरा बोराम विधानसभाके क्षेत्रके प्रतिनिधिसँ एके गो सवाल अछि, आओर एके गो सवाल नहि, हिनकासँ अपीलो अछि कि जे मतलब ई चीज पर अहाँ सब ध्यान दियौ। वोटके समय खाली अहाँ सब देखाइ दै छियै, ओहिके बाद गाँवमे की परिस्थिति छै से नहि देखा रहल छी। एखनसँ ट्यूबवेल सब सूखि रहल अछि, कनि गर्मी चालू भेल हन, एखन प्रचण्ड गर्मीके तऽ भयङ्कर रूप देखैके लेल बाँकी अछि, तखन ई हाल छै जे ट्यूबवेल सब सूखि रहल अछि आओर अहाँ सब एहिपर कोनो ध्यान नहि दै छियै। अहाँ सबसँ अपील अछि कि एहि सब मुद्दा पर देखियौ आओर ध्यान दियौ। वीडियोके अधिकसँ अधिक अहाँ सब जते जनता छी से शेयर करैके काम करू, अपने तक सीमित नहि राखियौ, अहाँके आवाज बुलंद करियौ, अपना आपके मतलब लड़ियौ एहि सब चीजके लेल, अपन हकके लेल लड़ियौ, अहाँ सब लड़नाइ सिखियौ। ठीक छै। बिना किएकि मिथिलावासीके जे छै ने से सब समझि लेलकै हन जे ओसभ दबल रहै छथिन, हुनका दबायल रहबाक चाही, कोनो दिक्कत नहि छै। अपन जे छै से ओसभ मतलब एतुका फंड कतऽ जाइ छै, की होइ छै, कोनो दिक्कत नहि छै, सब सुतल छै, खाली वोटके टाइममे आबिके चलि गेल। कहै छथिन सीधा वोट बैंक, मिथिलावासी खाली वोट बैंक बनिकऽ रहि गेल अछि। हुनका सबके कोनो विकास नहि भेटै छै तऽ ओसब चुप रहै छथिन। एहिसँ नेता सबके जे अपने मोनमे एकदम भऽ रहल छै जे कोनो बात नहि छै, मिथिलावासी एहन छेबे करथिन जे मतलब हमरा वोट दैते छै, कोनो सवाल पूछल छै नहि, सब सुतल छै तऽ हमरा कोन मतलब यौ। लेकिन अहाँ सब जागू आओर अपन हकके लेल लड़ू, नहि लड़बै तऽ दबा देल जेबै। से हम कहे पीढ़ी सब जे छै हमरो सबके तऽ पानिके लेल जूझऽ पड़त, कियाकि नदी रहत तखने अपना आरके पानिके लेवल स्तर बढ़िआँ बनल रहत, ऊपर रहत। नहि तऽ नदी यदि सूखि जायत, हमर कमला माई जी एखन सूखि गेलखिन हन पूरा तरहसँ, एहिपर कोनो काम नहि भऽ रहल अछि। किया कहियो ई हमरा सबके प्यास बुझाबै छलखिन आओर आइ ई खुद बंजर भऽ रहल छथिन। हमर सबके पुत्र होइके दायित्व नहि छै जे हिनका लेल लड़िए, हिनका लेल आवाज उठाइए? आँय, पिछला वीडियो हम बनेने रहूँ, अहाँ सब सुतले छियै एखन तक, किया नहि जागि रहल छै? मिथिलावासी जागू अहाँ सब आओर वीडियो के अधिक से अधिक शेयर करू, अपन हक लेल लड़ू, कहि रहल छी बार बार। धन्यवाद। एगो एहि पर एक बेर आओर हम वीडियो के माध्यम से आवाज उठेने रहूँ आओर एहिसँ एतुका दोसर स्थान के सेहो देखेने रहूँ। इएह कमला नदी आगाँ जाके जे पूरा बंजर भऽ गेल छथि आ एतऽ देखे रहल छियै पानिके प्रवाह के रोकि देल गेल अछि। एहि पर किछु जे व्यक्ति छलखिन से अपन अपन विचार विमर्श कमेंटमे देने रहथिन जे ई नदी नहि छियै, ई अपना हिसाबसँ पोखरि खुनायल गेल अछि, एना ओना दिस that जे भी छै। अहाँ सबके एखन हम देखबैके कोशिश करै छी कि देखियौ अहाँ सब, ई नदी नहि छियै तऽ की छियै आखिर? हँ, ई ककरो खुनल पोखरि भऽ सकैत अछि? ई पोखरि छियै, अहाँ देख सकै छी, सॉरी, कमला जीके बहैत धाराके रोकि देल गेल छै। आ ई कमला नदी छियै जे हमरा गाँवके होइत गुजरैत अछि, हमरा गाँवसँ होइत गुजरै छै, जाहिसँ कतेक किसानके खेतके जे छै से सिंचाई होइ छै। आइ ओकरा सुखाबैके काम भऽ रहल छै, एहिपर कोनो ध्यान नहि दए रहल अथी प्रशासन। चलू, बस अहाँ सबसँ एतबी अपील यऽ कि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करू आओर जनता जागू, सब सुतल नहि रहियौ, जागियौ आओर अपन हकके लेल लड़ू। जनता जागू, अपन हकके लेल लड़ू, मिथिलावासी अपन हकके लेल लड़ू आओर जागू। अहाँ सब, अहाँ सबके दबा देल जायत यदि नहि अपन आवाज उठेबै तऽ। आओर जे भी एहन व्यक्ति छै जिनका नहि पता छै जे ई नदी छियै कि पोखरि, तऽ हुनका लेल अपील रहतै कि जमीनी स्तर पर आबि कऽ अहाँ देखियौ जे आखिर नदी छियै कि पोखरि। तऽ हम छलहुँ राजा बाबू ठाकुर अपन सहयोगी हरिओम कश्यपके साथ। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।